नमस्कार, अपने लोगन देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी अक्षय। भारतीय रेल एहि नव वर्ष मिथिलावासी के एकटा जोरगर उपहार देबऽ जा रहल अछि। रेलवे प्रशासन नव वर्ष में 1 जनवरी से दरभंगा झंझारपुर के बीच एक जोड़ी डेमू सवारी गाड़ी चलेबाक घोषणा केलक अछि, जाहि लेल रेल विभाग समय सारणी सेहो जारी कऽ देलक अछि। गाड़ी संख्या 05580 झंझारपुर दरभंगा डेमू सवारी गाड़ी प्रतिदिन भोर 6:45 पर झंझारपुरसँ प्रस्थान करत आ 8:20 पर दरभंगा पहुँचत। तहिना सवारी गाड़ी 05579 दरभंगा झंझारपुर डेमू सवारी गाड़ी प्रतिदिन 7 बजे साँझमे दरभंगासँ प्रस्थान करत और विभिन्न स्टेशन होइत 8:35 साँझमे झंझारपुर पहुँचत। तऽ निश्चित रूपसँ झंझारपुरक लेल खुशीके खबर जे बहुत दिनसँ सवारी रेलक प्रतीक्षा कऽ रहल झंझारपुर रेलवे स्टेशनक सपना यह 2021 पहिल दिन अर्थात 1 जनवरी का पूरा होबय जा रहल अछि। जानकारी कराबी जे एहि रेलमे यात्रा करबाक लेल अनारक्षित यात्रा टिकट रेलवे स्टेशनक टिकट काउंटर वा यू टी एस ऑन ऐप पर लेल जा सकैए। देखैत रहू समदिया डॉट कॉम।